कथी के घर वाली है कौन हैं? बियाह कए के लाबलियो तकर घर बियाह कऽ के लाबै टोला मोहल्ला के लोग सब कतौ मेला ठेला में जाइ छै घुमे ला बाजार हाट में तऽ कहै के मंगला के तोर बेटी हो तोर भतीजी हो सब दूसरे तो हंसत रही है छियै की बात दुसैत बच्चा नहीं तो लगा है एक रति गो नैन गो के बाबा दिहले टीकबा से हो रे हम तेजब से हो रे हम तेजब बालमुआ कैसे बालमुआ कैसे तेजब रे छोटी नाना जी हमार जिया डोले गर्दा उड़ेन है घर में। जायो की कतऽ जाइ छियै कतौ जाइ छै तोरा से मतलब आँय पीछे से टकरा देना तो जरूरी रहै छौ तऽ मतलब आँय? नहि छै तऽ ओनाहिते अहाँके हम कहलहुँ हँ कह की बात कह की की बात तऽ कतऽ जाइ छै से कहबै ने हम जाइ छी। कतऽ जाइ छै चौक चौरा जाइ छै उठे बैठे जाइ छै कतऽ जेबै मतलब उठ खड़ा भेलै चलि देलियै चुपे चुपे ना तऽ की करियौ तोरा धूप अगरबत्ती देखैयौ बुझ आँय बहु छी अहाँके तऽ देखाबे ने कथी के पड़त। बहु हम तोरा बहु ने स्वीकार केने छियौ केना ई नहि नाइन गो के केने भुटिया मौगी के हम बहु बनेबै गे हाँ। देखी तऽ केतने टा छी उ ना तऽ ई इतने बराबर छी ऐसा कुछ होय वाला है कुछो छी लेकिन अहाँके कनिया छी से बुझलियै बात ने? रे हमर बाप मैं जबरदस्ती तोरा से बियाह केलको गर्दन में ढोल बांध देलको हाँ। हम तोरा नहीं रखबो माय बाप के ना कहियौ माय बाप के नहीं हमरा कहियौ, कथी सुनै आँय? छी एते जे लऽ के बैठल या चुपचाप ओ तऽ सर कुटुम के बुझी जे तऽ राखि लेले से बुझै छी जे तऽ तोरा एहन भुट्टी खुट्टी के हम रखती गे आँय? आ तोहर बाप में केते तेज जे कुर्सी पर चढ़ा के टेबुल पर चढ़ा के तब जयमाला करके हाँ, तऽ वएह- अंधेरा में लाइट के बत्ती काटि के आ तऽ आँय? की वएह कुर्सी आ टेबुल के कुर्सी, दाम भेलै टेबुल। तिलक लऽ के जे केना माय बाप से बुढ़टी के कहियौ ने मुर्दा हम ले ले रुपया जे लेलको से का कहीं रखतो रुपैआ बुढ़वा तऽ बुढ़िया लेलको खरीदने रुपया तो ओकरा कहीं बुढ़वा बुढ़िया लेतो अहाँके खरीद के रखने छी खरीद के कथी रखने छियै छी यहाँ? एक अथी को कोनो कथी? काम काज एकरा से नहीं होई है कने कुर्सी पर चढ़ावे पड़े है पलंग पर गोदी में उठा के बैठावे पड़े है सब कुछ हर करे चीज पर पड़त, अहाँके सब कुछ करे पड़त सब कुछ करे अपने पड़े खरीद के मसाला रखने पीसाई है तो लोढ़ी लके पीसते पीसते गुरे के जाय है भात पसावे जाय तो तसला लके लोढ़ जाय है तरकारी जे है भुजला तो छनी लके गुरे के जाय है कोनो काम काज तोरा से नहीं कयल होई हो आ तब कहै छी हमर सैं छै आ तू हमर बहू छै हम तऽ ओ झाड़ू लगा दै छियै सास हाँ, के हाँ। मतलब से सास के हम ए, नहि देखै सही छियै, बात। बुझलियै ने? नहि तऽ हम हमे पलंग पर मरै सुतल छी रहबै। तोरा आरके के एते बजै छी अंगना आ कऽ के खीरे बाजे तक ई कैला हमरा टोका देतो पीछे से ये अरे भुट्टी घर तर खुट्टी वाली हमरा चल गर्दन में ढोल बांध देला ना। कथी के घर वाली है कौन हैं बियाह कए के लाबलियो तकर घर बियाह कऽ के लाबै टोला मोहल्ला के लोग सब कतौ मेला ठेला में जाइ छै घुमे ला बाजार हाट में तऽ कहै के मंगला के तोर बेटी हो तोर भतीजी हो हाँ, सब दूसरे तो हंसत रही है भतीजिए छियै, की बात दुसैत बच्चा नहीं तो लगा है एक रति गो नैन गो के मतलब बियाह करे गेल तखन सबके पूछ के गेल रहा पूछ के गेल रहे अरे एकरा की हैया छै? दगली कुटनी कल के हमर मियां गर्द मियां गर्दन में फांस लगल के कोन बेजा छै रे कथी छै एकरा कथी छै देखी तऽ कथी पूछे। कथी की नहि छै? एक रति गो कथी देखियौ देखै ए, छियै मुँह नहि केना झाँपने करै छै आँय? ओ लड़ै नहि छै ओकरा आँखि नहि छै मुँह नहि छै कान नहि छै नैन गो के है कना आँख मुँह लऽ के कथी करबै एकरा धो धो के चटबै हमरा बराबरी के रहिते ने एते टा तब नीक रहिते ई एतने टा देखी तऽ एना कऽ के बैठे पड़े है कोनो चीज ला झुके पड़े है बैठ के रह चाहे सुति के रह उठ के रह हमरा ओहिसे मतलब नहीं छै हमरा तोरा से नहीं मतलब हम तोरा बहू नहीं बनेबो हम हाँ हम तोरा बहू के दर्जा नहीं देबो हम बहु बन ए, नहीं देबो बहू के दर्जा अरे कह एकरा छियै घर में आब तऽ बहु बनि गेल छौ तऽ आब कथी तऽ बहू नाम के लिए बनल है काम के लिए ना किया? मांग में सिंदूर भरि देला मंगलसूत्र पहना दे तऽ बहू भऽ गेलै किया? आँय? तऽ बहु नहि भेला बियाह नहि करऽ के छलौ तऽ ओही समय कहिता ने उहे समय हम कहलियै लेकिन सब सर कुटुम के इज्जत राखि लेले गांव समाज के तऽ तोरे मुंह अथी हाँ तऽ काला गलती हो गेल। ककर भेलै किया रखल रुपया तू लेला दान दहेज तू लेला कि हम लेलियै तऽ दान दहेज तोरा देतियौ आँय? तोरा देतियौ जनबेबो केलियौ आ पढ़ा लिखा के एतेटा केलियौ आ ई दान अंगरी बंगरी हमरा गर्दन में साइड देलक गला में ढोल में रुपया के लोभे हो रुपया तो सब कमाई है लेकिन इज्जत कोई कोई कमाई है सौदा जे रहे जिंदगी भर के सौदा रहे एकरा लऽ के हम कतौ जा सकै छी नहीं, जनानी हम नहि अथी छै ओ। छियै। आँय? कथी जानवर छियै हम जानवर तू निकल जानवर छियै। निकल निकल तू हमरा घर से निकल हमरा घर से निकल तू हमरा हाथ घर से लगबै छी रे हमरा निकाल एकरा घर से जे कहि देलियौ नहीं तऽ हम नहीं रहबै घर पर काम तुरंत नहि दिमाग खराब भऽ गेल आ दो न जकरा बाबू दादा के बजावे के बजा न कोई ने कुछो हमर उखाड़ सके कुछो नहीं कर सके खाना पानी से उखाड़ आ जयमाला के समय में नहीं देखली आ लाइट के बत्ती काट देलकै से नहीं लाइट देखल के हँ बत्ती। अन्हार कऽ दे फट से तार छोड़ा हाँ देलकै। तऽ ओहिठाम से एलै तऽ देखली जे एतबे टा छै तहिये से ओकरा हम देखे चाहै छियै देखऽ देखे चाहै छियै हाँ कथी छियै आरी गाड़ी के बेटी छियै आठे बजै छै सात आरी की गाड़ी के तोरा सबके जे करे का से कर हम एकरा कहियो नहीं अपना पत्नी के स्वीकार करबै जा नहीं केना रखबिही ए करे नहीं करे लेकिन हम नहि तऽ राखै करबै पति के शिकार हम तऽ इएह घर में रहबै हम जेबे हाँ तू कनिया काम आर कर तो चिंता नहीं तू कर टेंशन नहीं बुझला ले। ना हमरा आरके चल हाँ राखते तू अपने हाँ भाई एना नहीं कर सुनते हम एकरा जब तक मार नहीं खिएबै तब तक कोई काम नहीं हेतै आ मारि ए, केकरा से मारि खिएबहक मार नहीं खिएबै तऽ हमरा जब मार तऽ बेर बेर कथी छियै कान हमर माय के ओतऽ उछलि के देलकै कथी ला मारही ला आँय कहै छै हमर माय जे एते गानि के बाप देलकै उझलि कऽ मारै ला से कहै छै रे बुढ़िया बात तऽ ठीके कहै बात छै तऽ ना। सही कहै छै आँय? जे जे मंगलियै से से देलकै। हमहूँ तऽ जे है रुपैएके लोभे ने बियाह केलियै। ककरो 10 लाख टका लेने छी? नहि नेने छियै। ओ छोड़बा के सोना के चेन देलकै। अच्छा कनिया, तो चिंता नहि कर। अरे अहिना किछु दिन जे छै ने बक बक करतै आ तकरा बाद जेतै कतऽ? 30 दिन बाबू सब दिन लड़ाई करै, हिनका सब के नहि कोन छै, रोज रोज रात का चाहे दिन का हमेशा लड़ाई करै छै। अच्छा तो जा, तो जा। कनि साहस कए ले कनि, करबह की? हाँ, अखन दिमाग ओकर किछु उनटल छै। ई छै कि हड्डी कट्ठी पट्ठा तऽ छै, एकरा लोग जाइ छै ने कहै छै रे कोन बजर गिरही कए देलको बाप में, ओकरा टेंशन होइ छै। तो कथी के टेंशन लै छै? कथी के टेंशन टेंशन? ई लै छै मारतै गोटे ना मरि जेतै, ओकर बाप ओते देने छै, हाक डाक चलै छै बापके, छोड़तै जान ओकर उ। हाँ तऽ 6 महीना जेल में रहतै, घुमि के एतै तऽ बहु रहतै। हाँ बाप तऽ आँय? सहिए कहलकै। जब जेल में चक्का हाँ। पिसतै ने आ पुलिस देतै ने 10 लाख 10 खींच कऽ। डंटा जे तू चिंता नहीं कर, चिंता आ नहीं बुझिते कर। छह, पुलिस के डंटा 24 घंटा तही में लाख ठिकिया हजार। जेतै। दैया के दैया केहन चिक्कन छै मंगला भी देख। हौ हाँ भाई, की भेलो? तोरे अंगना जाइ छलियै हम। हमरा ना? हँ। कथी ले? ए सौंसे गांव के लोग जे खिस्सा करै छ, हमरा बड़ टेंशन होइ छै। जे कहो भैया आइ हो फोटो में देखा देलकै, वीडियो बना के जे सब छौड़ा सब लेने रह से देखा देलकै हमरा। कहलकै कि जे मंगला के कनिया छियै, देखी मंगला के कनिया छियै। ये गे दैया गे दैया, कोन तोरा करम जरल छल जे औनी बौनी से बियाह केलहु हँ? की कहै छै दाइ, सबटा हमर माय बाप के है अथी। माइए बाप रुपैआ हमर लऽ के दान दहेज लऽ के अंगुरी बंगरी से हमरा बियाह करा देलकै बौनी से। कोनो काम काज ओकरा से नहि होइ है बुझली। बिछौना पर जे सुतल रहतौ तऽ हथरे थोड़े बनि नहि कता रहतौ, तकिया नहि तऽ ओनी गुड़का रहतौ कोना में। देखियौ देखियौ तेते माथा के पच्ची हमरा के नहि है। मोबाइल में हम देखलियै, कहलियै जाइ छै केना अंगना से एकरा हमहूँ देखाबै लए जे केहन छै। हम कहलियै गे मैया के मैया, मेलो ठेलो जे लऽ कऽ एकरा गुड़ जैतै तऽ कहतै मंगला भैया के बेटी छी। आँय की कहै छै, माथा हमर खराब भऽ गेल। तो केहन छला सनकल पागल केना हे, हम तऽ ओते पर जयमाले पर घूमैत रहियै। हम कहलियै हम बियाह नहि करब, नहि बियाह करब। तऽ केना आ तब जाके सब सर कुटुम्ब सब कहलकै हे हे इज्जत प्रति चाहे गाँव समाज के बेटी वाला के इज्जत रखि लियौ, तऽ कऽ लेलियै। आँय हो रुपैआ आब जे पैसा कऽ कऽ लेलियै हँ तऽ ओ भुटिया नहि बुझी है एतने टा हमरा थाना पुलिस के धमकी दैत रहै है। कोइ थाना पुलिस उतारि देबो, हम ई कऽ देबो, ऊ कऽ देबो, एना कऽ देबो, ओना कऽ देबो, से कहैत रहै है। हमरा होइ छै अठेल पकठेल जोन छै से। बहुत दिन के है, एकटा बैगन में नहि भऽ जाइ है ओंगरी बोरी, तेनाहिते ओंगरी बोंगरी एकटा निकलि गेलै बुझली। ये दैया के दैया, आइ हो मंगला भैया, तोहर तऽ करमे जरल छल आ तोहर माय बाप के अनुसार रतौनी धैने रह। हम जे तोरा माय बाप के बेटी रहितिय तब देखा दितिय। सुन दाई, आँय? हमर माय बाप मिलतौ ना बूढ़ा बुढ़िया तऽ ओकरा बढ़िया से बेइज्जती करिए। ए, बेइज्जती हमरा तऽ हेतै, झगड़ा तऽ हेतै। रुपैया के लालची है लोग, इज्जत लालची। देखे ने व्यवहार दे, पुतौ देखे है ना। ई कहा तोरा मुलुक सोना चांदी देने हता, मुलुक तोरा एते रुपैया देने हता, कोई देखलका? ना। नहीं देखलका। आइ कनिया के देखलका तऽ सौंसे गांव में हंगामा मचल छ जे बाप रे बाप मंगला के कपार जरि गेलै, मंगला के कपार जरि गेलै, ओहन ओनी बनी कऽ देलकै। सही बात कहै छै, भेटतो हमर बाबू तऽ कहिए की कहै कहबे छै। करबै। आ किस्मत तोरा में अंगना की घसल छै, देबऽ? किस्मत में घसल छै रोड़ा तऽ कहाँ से मिलतै ब्रेड हाँ, पकौड़ा? जाइ छै साला ओकरे छानि छानि खेबै, की करबै? आब भुटिया मौगी हमरा कपार में बथा गेलै तऽ आब छुटहु वाला नहि है जे छुटतै। रंडी काका कतऽ जाइ छलऽ? कनि जाइ छी चौक दिस। की बात? बात तऽ किछु नहि छै, आ मगर बात सुनबक तऽ बहुते बड़के छै। आहो बड़का छै। आहो केहन तू दे दहेज लोभी भऽ गेलक हो आ पैसाके भूखल छला। ओते सुंदर बेटा, हट्ठा कट्टा मुसंडा गोरा चिट्टा, आ तकरा ओंगरी बोंगरी जे विवाह करवा देलक पैसाके लोभ है, धितकार है। लड़की के अछान पड़ि गेल छलै अपना गाँवमे या अपना शहरमे। हाँ। कह ने। हाँ, कहत की चाहै छै, कह की चाहै छै? कहै छियै कि रुपैआ के जरूरी छौ। ए, नहीं, हमरा नहीं, रुपैआ हमरा के जे दहेज देलकै, हाँ। हेलो सबके रुपैए दिस ध्यान छौ। हैं घुमा फिरा के जे छै से हौ। अंगरी बंगरी रे के लिए हम हाँ। आ करे तो तोहर बहु छौ, तोहर बहु छौ। हमर बहु रहितै ने तऽ अपना बाप के गला घोट के मारि दितियै ए, सीधा। हमरा जे बाप करती के- तऽ जाके बाप के नहि कहै छी? हैं करिक भी मौगी से जे कऽ देलकौ। हैं केना करिक भी है ना तऽ हमरा जैसा लम्बा कर परगर है कर, बुझल कि ना? लम्बा एकदम बराबर में आवे, बराबर में। ई लम्बा ना कि मार्केट में लऽ जेबै ना तऽ कहतै कि देखी बे घंटी काका पोती जाय है, पुतोह ने पोती जाय है। हमरा कहतै तोरा नहि ने करेज किया फटै छौ, करेज किया फटै छौ? हैं आकि हमरा रुपैआ देलकै। हैं हम नवका जमीन लेलियै, ओहिमे घर बनेलियै, तकर अथी छौ। नहि, आँखि में पट्टर बान्हि गेल छलै, एतबी पैसा गो के किया लेल। केलहक, एते गो किया नहि केलहक? हे अपन घरमे देखल कर दोसरके टेटर नहि निहारी बुझलक ने आँय रो हमरा दिक्कते नहि छै हमरा बेटाके दिक्कते नहि छै आँय हमरा घरवालीके दिक्कते नहि छै आ गौआँके करेज फटै छै गौआँके अङ्गरी बङ्गरी छै अच्छा, आइ अच्छा। जे कहला बौआ कहि देला हँ पहिल दिन छौ आब जे रास्ता पेड़ा टोकि देला हँ हम की कहबा अरे पूरा गाँवे कहि रहल तो हम की कहबे हम तो बस कह कहलिए हन। पूरा गाँवे हंस रहल है पूरा कि मंगला गौआँ के। केहन ओकर घरवाली पूरा केहन गौआँके छै अरे जो ना एक काम करे छोटहर पोता कहीं पोती के नहीं होता ना तो तहन। पुतहुए के गोदी में खेलैया आ खेलेबै करैया खेलेबै अब हैं बुझले ना धिया पुता हेतै ना हँ छठिहार करबै तऽ ढोल हो बजेबै पूरा गाँव ओ भुटिया के धिया पुता हेतै रे जो हे ना भगवान हे बुढ़वा सठिया गेलै तू सठिया जेम्हर गेलै देखू बुढ़बा। तेम्हर लोग एकेटा बात कहै काकी हँ की भेलो एने आउ, एने आउ। बेटा के बियाह कैल हो आ हमरा गुनो मुनो नहीं देल हो ने एगो मिठाई देल हो की कहब दाइ गे बियाह केलिए है आ ओते धूमधाम रहे हाँ, आ ओते नहि लोकके दिअ सकलियै की एलै तऽ मूल पर सामान देलकै बेटाके बियाह केलिए सोना चाँदी घर तऽ भरि गेलौ हाँ, दस से लाख तऽ टको काकी। देलकै हाँ से तऽ बौआके घरमे सोनाके चेन्हो देलकै आ घरमे तऽ अटै नहि छै हमरा सामान हाँ ठीके कहै छौ काकी से तऽ पूरा गाँव में चर्चा छ हाँ। जे बाप रे बाप लादि पादि कऽ हमरा देलकौ। बेटा बरबर पूरा गाममे ककरो नहि देलकै किया नहि देतौ आँय तोरा कोनो बेटा के बियाह होइ छल तोरा बेटा के तऽ घेघ लटकल रहल हाँ। तोहर बेटा तऽ नांगर लूल रह अनहर कन्हर रह कना बतार रह सबटा के तैं डाहे दुआरे। होइ छै। डाह कथी हैत हमरा है जे उचित छ से कहबे करब आँय हे उ जे हेक रत्ती औनी बनी से कऽ देलहुँ ना बेटा के बियाह आँय बेटा के सकल सूरत देखै छौ जे कतऽ तोहर बेटा हट्ठा अच्छा कट्ठा छै उठि कऽ हमरा पठा बेटा छोट छै हमर पुतोह आ दिक लगै छौ तोरे यार आ किया नहि लगतै देखो काकी जे अनुचित होइ छै से अनुचित होइ छै दस गो समाजके जे खराब रहै छै नजरमे ओ लोक कहबे करै छै भले तू गारि दे आ मोन दे ओहिसँ हमरा कोनो फरक नहि छै पड़ैवला लेकिन तू बेटाके जे कहो गर्दन छोपि हम लेलही बड नीक केलियै जो बड्ड नीक की कहलू कहलकै जा आनर डा भए गेलौ हमरा बेटा के भेलै डा भए गेलौ भूखो लागि गेल जाइ छी खाना खा लेब माय ये माय ला खाना ला भूख से हालत खराब है पेट में जेना बुझा चूहा दौड़ रही है ला खाना भूख लग गेल बुझी बजलियै माय के दाइ चलि आँय कहे तऽ माय छै ने तऽ के एतै तोरा के कहलको आबे पड़ोसी एतै तोरा के कहलको आबे ला हम तोरा हाथ के खाना पीना नहीं खेबो हमरा माय देते निकाल के तब खेबै माय कतऽ तऽ गेलै नहि खायब तऽ नहि खाउ ने ओहि लए हमरा कोन गम छै नहि खाउ कोन गम छै बाप नहि रे खायब बाप तऽ ओहि लए हमरा की छै कुछो नहि जाइ छै हमरा माय कतऽ या नहि हम की जाने गेली तोरा हम बजबे गेलियो तऽ तू एलही आ तऽ माय बजबे गेलियो तू एलही ताहि बेर तऽ निकालि के निकलि के बजबे एलियै गेलै केना नहि बजेबै की करे हैं बजैया नहि बजैया किया ना हमरा कपार में तू बथाल छ केहन बथाल छ गई औनी बोनी केहन केहन कपार में बथाल छ हमरा मारो तऽ कथी करे तोरा आरती उतारियो धूप अगरबत्ती देखैबे आरती ना देखाते तऽ कथी धूप अगरबत्ती ना तऽ कथी पलंग पर तोरा खाना बना माथा पर बोझ हमरा बनल माथा के टेंशन बनल है मर नहीं जाहो जहर मोर खा के मर किया जाओ तो कोनो कुकुरम खा देली हां जे हम मर जाओ कुकुरुम के लिहन कुकुरुमा से बढ़ के तू केला तू हमरा कपार में बथेला तू केना तू अपने हाथ के बौना खोज के कली त से त नीक रहितो तऽ केना ने केना ई पचहता से क के तू छले बदल गरता फट करे छै छला बाजार फसल छला कोरी फुट गेल छला आ की की भेल की भेल सारा धुआ लै बेर में उछाल के लेली कहे बोरा जे लेलको है लेलको हन जो ओकरा लेको जो ओकरा लेको ओकरा त लेको जे लेलको तकरा त लेको हम ने त लेले रुपैया मजकुआ छै जे हम ओकरा मजकुआ छियै रतौली जे लेलको रुपैया गिनलक छूट लगा के तकरा कही रुपैआ ककरा ले लेलियै केकरा ले? ककरा हमरा ले हमरा ले आँय? हमरा ले ऊपर लऽ कऽ जेबै रुपैआ हम आँय ऊपर लऽ कऽ जेबै बाप रे, लोक सब हमरा चले ए, भैया रुपैआ जकरा लग छै ने गाम में तकरा प्रतिष्ठा भेटै छै हाँ सही बात कहला ई तऽ घर के चीज छै घर में रहतै जब रुपैया के इज्जत लोग समझती के ना तो सब रुपैया कमैते बुझला भरुओ रुपैया आ तऽ कमाइ छै कमाइ छै ने सब आँय रुपैए के लेल कहै मरै। नहि आ है से। कथी कमी छै जे जखन अबै छौ तखन ओकरा हमरा नहीं चाहिए हमरा ई औनी बोनी उंगली बोंगरी नहीं चाहिए हमरा 5 हाथ के लंबा बराबरी लड़की चाहिए हम एकरा नहीं रखबै हां तऽ कह के ले नहीं रखबै रे। हां करबै करबै दोसर बियाह करबै की छौ? तोरा हम नहीं रखबो कथी लए ओकरा सब एक तऽ छोट आदमी ओकरा से लगल रहै छी ई हमरा से लगल रहे से बड़ नीक आँय कुछो नहीं केले मैं अहाँ के हाथ पर लगा रे तोरा मोन में छौ छोट हम एकरा नहीं रखबै तऽ नहीं रखबै सौंसे गाम के पुतोह सब बुझ से चढ़ल छै। हाँ सही बात कहली मैं घुट्टी के घुट्टी में बुझ तब ना हमरा कहै छै उल्टा सीधा बात पड़ै छै नहीं तऽ एक रत्ती को जाउ तऽ हमरा उल्टा सीधा बात बजतौ भाई रे छौड़ा शुक्र करै छै तू दुनू दान दहेज लेने छी तें तो बर्दाश्त करै छै रे तखन जौं जौं समय बढ़तै ने बौआ धीरे धीरे नमहर भऽ जेतै नमहर सही बात, अभी बच्चा है बच्चा है ई हमरा मारो पीटो बार नमहर भऽ जेतै। हम नहीं बोलिए अच्छा एकटा बात कह दऽ मंगला हम नहि करतियै तकर बियाह हेतियै कि नहि हेतियै कि अपना साइज के न होइते गे हैं? अपना बराबर न करते ने कोई जरूरी छै जरूरिये छै। साइज कम मिलता भगवान गढ़ने छै छोट पातर रहते चलते मोट रहते चलते लेकिन ई हमरा नहीं चलतो नहीं चलतो हमरा माथा खराब भऽ गेलो एकरा देखै छौ तऽ हमरा सन के मन करे कपार फैल हे रे हे देखी हे देखी हे फैल तऽ कपार हे हम देखी फाड़ि लेबो कपार हम एने सुन आब तऽ कपार में जान के लिखा गेलो तोरा लिखल रहे नहीं तऽ मेटा देबै हम हैं? एकरा नीक नीक बात कहबी नीक नीक खाइ लए देबी दवाइ दारू ओते सब आनि टेंशन कऽ नहि देबही ले। ने। हँ तऽ अपने कनि कनि हो नमहर भऽ जेतै दैल ओकर बाप कम देने छै हाँ, तऽ तू हमरा नमहर करैत रह लेकिन हम एकरा नहि रखबै रे तू सब रख रे हम जाइ बौआ छी। रे की करिए देख कुछो ना चाहे छी हमर जतेक सामान छै ना हमरा आपस कऽ दिया हम अपन माय के लऽ कऽ थाना कनिया तू औताइ कतऽ जेबह? हाँ, थाना पर जेबै कथी करबै औते आब ने तऽ थाना? हाँ तऽ आर की जखनी जाब थाना भेल सब परिवार में लग जेतै हमरा थाना हाँ तब उएह करबे कर छै बेटा के ओना बोलबै नहि कर जेना बेटा कर छै तेना तहूँ करबह तब नहि ने हेतै धीरे धीरे ओ चाहतै ओ कहियो नहि चाहतै नहि चाहलक नहि चाहतै सब दिन हमर कुचल खाइते रहू घरमे कथी छियै हियाँ बाप रे आँय? बाप। कथी गरीब घर के बेटी आयल छियै घरमे जे सब कुछ कहियो के दै छियै खाय लए है तऽ तोहर माय बाप केहन छला है जे कथी छला? जे रुपैआ दऽ कऽ तोरा जे है से गर्दन में तऽ ओहि फंस दिनमे कथी छलै भेल ओहि दिनमे कथी कथी भेल हम नहि छला? बियाह करब अरे बात के पैसा आर बढ़ा रहल के सब सामान के लोक लोभ ककरा नहि होइ छै आर ककरा बाजऽ घर नहि दै देखतियै छै लेकिन एहन घर नहि देखतियै रहए एहन का कहै छी घर में कने नरम भऽ कऽ रहतै तखन एगो खाइ कते के औकात गर्मी नहि छै हमरा नहि छै लेकिन हमरा एते छै केने छै औकात सब नहि मिल छै वाह छोट खिखीर के मोट नांगरि गई बुद्धि से चढ़ि गेलै ई बुद्धि से नहि बढ़लै कहै छै थाना चलि जेबो हाँ। जो थाना चलि गेलो बुझलिही तऽ सब आदमी जेलमे छै चक्की पिसबै बुझै छै कते बुद्धे से चढ़ि गेलै आ बढ़ै लए बिसरि गेलै हमरा बेटा के कपार पर मोटा भए ध्यान देतै तहीं ने कहै छलियै कि जे बेसी रुपैआ देतै तऽ ताहि देखो ने लड़की बात केहन बजै छै ओहो सास कए कऽ रहै तब ने हैं बापके तऽ देलकै कोइ नहि पूछै छलै एतना टा रहै बाजार गिरही हमरा बेटाके कपारमे साटि देलकै साटि देलकै आ तोरो तऽ पैसेके लोभ रह हे ई दै छौ हे उ दै छौ हमरो मन भए गेलै छत्तीसा बत्तीसा खब कर जे मन छै से कर जे मन होइ छै से कर